छौरी तो जानै छी, घुमाहा न करै छी, मिले ले आबै छी ओतऽ मुँह किया फेरै छी। अरे मुंह ने फेर तो कथी करता, कथी करता रे? मुंह ने फेर तो कथी करता? सब ने तो छोड़ी के चुमा लेते लेते छी तो थका देने तो नहीं फेर तो मुंह ते दुआरे ठार हो न हो सके, या तो भुइया में बैठल ठार हो न हो सके। हेलो दोस्त, अपने सब केना छी? फेनो चले लेगो मैथिली रोस्ट वीडियो लके। ई वीडियो देखे छी तो मजाक के रूप से देखब, सीरियस नहीं लेब। और हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो प्लीज सब्सक्राइब कर दियो और हमर वीडियो के लाइक कर दियो और हमर वीडियो अपना साथी सब ले शेयर कर दियो। ठीक है, वीडियो स्टार्ट करी। ओ भैया हो, उ नहाय ले रहे तो ओकरा केला पकड़े छ, केला पकड़े छ? ओकरा नहा दो तब अपन चुमा चाटी लेते रे, तब लेते रे हो। देखो तो ई छोरी नहाय ले जाए केना पकड़ के चुमा चाटी ले, देखो देखो तो। है छौरी के टेम सफारमा पहिले चोटा में उही गेलै, आ लेबै है छौरी के टेम सफारमा एक चोटा में उही गेलै। उड़ जाते ने उड़ गेल है। ई छोरी तो 80 साल के बुढ़िया जी का लगे, 80 साल के। कहिया न कहिया ई छोरी के थर्मामीटर उड़ गेल, कहिया न कहिया। गे छोड़ गे, ओना जे झोरी में जे बेलना खोचार छी एकोटा छोरा सुन नहीं मिलेगा, नहीं मिले तो हमरा कौन मंगवा दे छियो, कौन मंगवा दे छियो? ओना जे खोचार छी कहूं जे बिल्लूर भ जेतौ तब गे, गे बिल्लूर भ जेतौ तब। आ भेलै जमाना एकर कसल छै देहिया, कसल छै देहिया। रे उ छोरी जे बड़ जवान भ गेलै तो ओकरा जर बियाह हे कले न, बियाह कले। उ छोरी भ गेलै बूढ़ आ कहै छी जवाने है, नजर से नहीं देखै छी छोरी के केस पाइ गेलै, बूढ़ भ गेल है, एहन नहीं देखै छियै? दुनू गोरा जे बुढ़िया के जे जांग खोदियाबै छी, जो बियाह हे कले महीना में 12 गो देतो धिया पुता। हे रे छोरावा से चाहे के तो नो करबै तो यह से मन एकरा भरै छै। रे तोर तो हो ओटे हाइये नहीं तो छोरी बेलना से काम नहीं चलेता, नहीं चलेता। रोज your के सटा में आबै छै, नेहाबा कमर लटकाबै छै, आ रोज your के सटा में आबै छै, आ पतरी कमर लटकाबै छै। रे उ अपन पतलिया कमर लचका लेलकै ने रे, कोनो बड़का काम त नहीं कर लेलकै। उ अब जे हमरे सुन के सुनबै ले, काल भने झोंगा फिरते सियो ए कहैला, पेशिया पकड़ते सियो ए कहैला, बुढ़चो दिखरान काहे खट। JK Yadav Films. अरे रे ओते टाके कदीमा लगे जे ओना ओना कहै छै, कहूँ फुटि जेतै गिरते फुटि जेतै तब रह, नहीं तो देखो तो कते टाके कदीमा लगे एना एना करे, कहूँ फुटि जेतै तब। ढोरी लागो यही सन ते नीचा हतो कैसन। जी लगे चाट के देखी ना निचका किए ने, जी लगे चाट के देखी आइसक्रीम चटी छी ना, ओना देखो चटी ना देखी ना केहन लगे, देखी देखी। लागतौ नहीं पैसा छौरी मंगनी में ले भी की न। कथी मंगनी में कीने रे, कथी मंगनी में कीने? हमरा सबके बता ना, हमहू सुन लेबे रे कथी मंगनी में कीने। मतलब हमरा धिया पुता छी त हमरा सुन के नहीं कभी, नहीं कभी। पागल छी कौड़ी जवानी में सस्ता, खेलै के न पारतौ गे छौरी रहतौ क्लियर रस्ता। अरे छोड़ के रास्ता कतौ है रो, कतौ है छोड़ के रास्ता? हमरा सबके कह ना कतौ है तब ना हमहू सुन बुझबै, कतौ है छोड़ के रास्ता? बुझे ल दर्द नाही तू बाड़ बलम निर्दया। जब तोहर दर्द न बुझो तो मरद कोन काम? हमरा जर बियाह कर सब दर्द दूर कर दे, सब दर्द करबी तो बोल। लमुआ हो चोख करा रेती लेके एथी तो पहिले पलमुआ हो चोख करा रेती लेके एथी तो सुन बलमुआ हो चोख करा रेती से अपन एथी। गे तोरा घर वाला में धार ने हाव ने हो तो कौन रेती के ला गरन डरे चढ़ा दऊ का। हेलो दोस्त, अपने सब केना छियै? आइ के लिए लत वीडियो रह दियो, आब मिले छै अगला वीडियो में। हमर वीडियो नीक लागल त वीडियो के लाइक कर देबै, चैनल के सब्सक्राइब कर देबै। अहाँ सब के वीडियो केना लगल कमेंट क के जरूर बता देब। मिले छै अगला वीडियो में, तब तक के लेल बाय। बलमुआ।